चलो नमस्कार सम्पूर्ण दर्शक लोकनिमे जते आदमी देख रहल छी सबगोटाके स्वागत करै छी, प्रणाम करै छी। आ साथ साथ ही कही जे अखन हम सब सब गोटे आयल छी आशा हॉलमे। जनैत हेबै जनकपुरके मिलसरियामे रहल आशा चलचित्र मन्दिर छै, जाहिठाम फिल्म चलै छै। तऽ बुझल हैत अहाँ सबके जे कलकतिया वाली फिल्म जगह जगह पर चलेलहुँ, बहुत दर्शक सब देखलखिन आ बहुत अपन अपन मनके मंतव्य सब रखलखिन। आब बेरी अइ या पालो अइ अपने सबके, जँ ई वीडियो देख रहल छी तऽ अपने सबसँ आग्रह अइ जे इएह पूस 4 गते यानी कि शुक्र दिन, आब जे शुक्र अबैया एहि शुक्रके जे छी जे हमर सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली आशा हॉलमे लागि रहल अइ, ताहि दुआरे जनमन जन जनमे सब गोटासँ कहै छी, बाले बच्चे स्त्रगने पुरखे सब गोटाके निमंत्रण अइ जे आबिकऽ हमर सबके फिल्म देखिकऽ एकटा हौसला बढ़ा देब। एकटा मैथिली भाषाके जे कलाकार सब जे एकटा प्रयास केने छै, ओ प्रयासके सफल पारि देब, जाहिसँ कि दोसर फिल्म बनबऽमे आ एहि लाइनमे काज करऽमे हमरा सबके एनर्जी भेटय। अच्छा अविनाश जी, ई अहाँके कितना नंबर फिल्म प्रदर्शन होती ई हॉल में? कते नंबर नहि, हमसब ई कलकतिया वाली फिल्म के जे छै जे जगह जगह पर चलेलहुँ। सिरहामे चलेलहुँ, 3-4 जगह लहानमे चलल, ओहिके बाद जे छै जलेसरमे चलल, रामगोपालपुरमे चलल। तऽ जगह जगह पर खास कऽ कऽ चलेने छी फिल्मके। जनकपुरमे पहिल बेर छै, एतऽ ई ओकर गिनती नहि कयल जा सकैए, ई तऽ 5म 6म बेर छै। लेकिन ई जनकपुरवासीके लेल या जनकपुर आसपासमे रहऽवला, जानकी जीके आसपासमे रहऽवला सम्पूर्ण दर्शकके लेल पहिल बेर एहन मौका छै। तऽ मतलब कि सब गोटासँ इएह हइ जे मतलब कि सब तरि चलेलियै, कैला चलेलियै जगह जगह पर जे ई फिल्म जे छै जे पारिवारिक मैथिली फिल्ममे प्रोत्साहन देबऽके चाही। जतेक दर्शक हमरा चिन्है छथिन या हमर कॉमेडी वीडियो देखै छथिन, हुनका सबसँ एकेटा चीज अइ मनमे जे अहाँ सब फिल्मके सेहो प्रमोट करू, आबिकऽ देखू, जाहिसँ कि हमरा लागत जे हमर दर्शक हमरा लेल एलखिन तऽ फेर दोसर फिल्म बनतै। तऽ मेन महिला दीदी बहिन सबके लेल खास कऽ कऽ जे छै जे हमसब जगह जगह पर चलेलियै, कहीं हुनका सबके दूरसँ आबऽमे दिक्कत हेतनि, ताहि दुआरे तऽ ई जनकपुरवासीके लेल, जनकपुर आसपास जे पड़ोसिया गाँव सब अइ हुनका सबके सबके अनुरोध अइ जे बेसीसँ बेसी संख्यामे आउ। 4 गतेसँ फिल्म छै, पहिल बेर जनकपुरमे छै, एकरा पहिल बेर कहल जा सकैए। अच्छा अविनाश जी, हम थोड़ा सा रिव्यू टाइप से लेब आब के भी हम अहाँके दर्शकके जाके बात नहि कऽ लेली। फिल्म देखलाके बादमे अहाँके ओ जगह जे ठाउँ पर छलक ओ अनुसार से के अनुसार से अनुभूति पाबैत छलक अहाँके दर्शक सब? जतेक भी दर्शक सब देखलखिन आ हमरासँ जिनका जिनका भेंट भेलै, हमरे नहि हमर कोनो कलाकार टीमके जतेक भी कलाकार छथिन आ सबगोटा जाइ छियै, जिनकासँ भेंट भेलै तऽ दर्शक सब बहुत खुशी रहै छथिन। हमरा ओहिके बारेमे जे छै जे सुझाव सलाह जे बहुत बढ़िआँ अइ, आगामी दिन जे छै जे आरो नीक नीक फिल्म सब निकालब, आ बहुत खुशी छथिन आ एकदम नीक लगै छनि हुनका सबके। से एकटा बुझायल जे पहिल प्रयास हमर सबके जे हमर दर्शक जे प्रशंसा कऽ दै छथिन तऽ खुशी लगैत रहै छै। अहाँके सबसे ये टीम में फिल्म में सबसे मुख्य रोल एगो बता दू जे सीन अहाँके बहुत लुभा मने लोकप्रिय भी भेल होतै आ दर्शक के भी लोकप्रिय लागत हो। एकटा सीन जे बता देब कि ओ अनुसार से दर्शक भी छल कि ई सीन कौन मिनट पर आवत, कते देर में आवत, एगो लोकप्रिय सीन बता दू अहाँ अपन। ठीक छै, मतलब कि जे हम ई कहऽ चाहब जे कलाकार कोनो सीन करै छै, हम कोनो सीन करै छी तऽ ओतबे दिल मन लगा कऽ करै छी। आ मतलब कि जे मेन छै जे दोसरके की हेतै, दोसरके मतलब कि की नीक लगलै तऽ से तऽ दर्शक अपने खुद देख कऽ एकर अथी कऽ सकै छथिन। लेकिन हमर एकेटा चीज छै जे हमरा हमर कलाकार छथिन मनसा, मनसा आओर जे छै जे रामनारायण काका छथिन, दुनू आदमी बतियाइत रहै छै। ओहि बीचमे जे एके बेर आबि कऽ जे कहै छै मुंशी जी मोछ दाढ़ी पाकि गेल, बूढ़ भऽ गेलहुँ, बेटी उमरके तकरा सङ्गे बजैत लाज नहि होइए। ई जे छै जे ई हमरा बहुत नीक लागल ओहि टाइमके सिचुएशन, आ ओ चीज हमरा आरो नीक लागल। अहूँ सब आउ आ देखू आ तकरा बाद जे जे छै से हमरा कहि सकै छी। ई शब्द तऽ अहाँके बोली से एते अहाँके लोकप्रिय लागि रहल है, मीठापन लागि रहल है जे हम सबके समाजमे जे अनुसार से होके चाही ओ भाषा अहाँके आगत लागै है कि हम सबके भी फिल्म संस्कारी होइ। अहाँके एक फिल्ममे जे अहाँके अभिनय करैवला जे रोल है ओहिमे मुख्य अहाँके कते आदमी छलै? सबमे की होइ जे कहबै जे मेन लीड छै से नहि, जेहने हमर कैरेक्टर छै तेहने हमर बेटी जे फूलो छै, फूलो छै रोल केने इशिका भुजेल जी, हुनको एकदम मेने छै। ओहिके बाद जे छै अठीबा मेन हीरोए भऽ गेल। तकरा बाद जे छै जे अंशा सेहो हीरोइने भऽ गेल। पिपही भऽ गेल सेहो मेन जे छै जे एक्टर कॉमेडियन कलाकारमे भऽ गेल। रामनारायण काका छथिन, आरो अन्य बहुत रास एहन कलाकार सब छथिन जे हमरा सबके फिल्ममे काज केने छथिन। सबके जे छै जे रोल एकदमसँ परफेक्ट छै। विलेनमे जेना बैजू बाबा छथिन ओतऽके बैद्यनाथ साह जी सिरहाके, तहिना हीरोके बाबूमे अशोक सिंह जी छथिन। तऽ जतेक भी कलाकार सब छथिन सब एकदम बढ़िआँ केने छथिन आ हमरा सबसँ सब नीक लगैए। सबके सपोर्टसँ जे छै जे फिल्म बनै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँके फूलोसँ भी बात करब जे अहाँके फिल्ममे हीरोइनके मुख्य कहब से रोल अभिनय कयले छै। तऽ कलकतिया वाली फिल्मके हम रिव्यूमे छी। अहाँके फूलो से परिचित आदमी, अहाँके मुस्कुराहट होइके चाही, अहाँके प्रमोशन होके हो जा रहल है जे आशा हॉलमे। अहाँ अपन दू शब्द रखके हरेक दर्शकके समझा सकै छी कि हँ, हम ई फिल्मके जे अभिनय है से कते सुन्दर है, कते सुन्दरता है आ कैसे लोकप्रिय बनल। सबसँ पहिले तऽ सम्पूर्ण गोटाके प्रणाम। आओर सबसँ मुख्य बात है एहि फिल्मके कि ई अपन मैथिली भाषाके फिल्म है, मिथिलाञ्चलके भाषाके फिल्म है। आओर ई खास कऽ के अखन जनकपुरमे लागि रहल है, उहे सबसँ बड़का ई फिल्मके विशेषता है कि अपन भाषाके है आओर जानकी जीके नगरीमे लागि रहल है। आओर ई भाषाके प्रमोट करि रहल छी हमसब, कैलाकि हमर अपन भाषा है। आओर जते हमर भाषा भाषी छी, जतेके नीक लगैए, सब गोरा आउ अपन भाषाके ई मैथिली फिल्म कलकतिया वाली देखऽ ला आओर प्रमोट करऽ ला आओर ई भाषाके अगाड़ी बढ़ऽ ला। मतलब ई फिल्मके अहाँ देखबै आओर अगाड़ी बढ़ेबै तऽ अपन भाषाके अगाड़ी बढ़ेबै से भऽ सकै है। तऽ सब गोरा आउ, अनुरोध करै छी आओर सपोर्ट करू। अच्छा फूलो, अहाँके ई पहिली फिल्म है मैथिली? हँ, पहिल पहिल। बड़ा पर्दा पर। जी जी। अहाँके कलाकारितामे तऽ बहुत चुनौतीपूर्ण भेल होतै बड़ा पर्दा पर काम करैमे। कैसे अहाँके कहीं ट्रेनिंग तऽ विशेष प्रशिक्षण तऽ नहि लेले छली ने? नहि, ई प्रैक्टिकले हम सिखने छी। प्रैक्टिकल करिते करिते अपनासँ सीनियर सबके, जेना भऽ गेलै बी एन सर भऽ गेलै, रामनारायण सर भऽ गेलै, सब गोटाके देख कऽ, हुनका सीनियर सबके देख देख कऽ हम प्रैक्टिकल कऽ कऽ के सिखने छी। अच्छा, हम फिल्मके कलाकारितामे एकटा मानसा भी रोल है, हुनका बादमे हुनकर आओर भी कलाकारितामे जे अभिनय कयले छै हुनको से बात करब। तऽ